अध्यक्ष श्री जीवक सहनी जी संग दरभंगा जिला भाजपा से आयल एक एक का पदाधिकारीगण और बेनीपुर के सब कार्यकर्तागण और विशेषकर हम एतऽ जे हमर सबके नगर के अध्यक्ष पिंटू झाजी छथि हुनकर मेहनत आ संगे बहुत बहुत धन्यवाद। आइ होली के अवसर पर दरभंगा जिला भाजपा के तरफसँ बेनीपुर के प्रसिद्ध दुर्गा मंदिर प्रांगण में जिला भाजपा के तरफसँ आयोजित होली मिलन समारोह में हम सब एतऽ पहुँचल छी। एतऽ मुख्य अतिथि के रूप में दरभंगा के लोकप्रिय सांसद गोपाल जी ठाकुर जी, जिला अध्यक्ष जीवन सहनी जी के संगे वरिष्ठ कनिष्ठ कार्यकर्तागण और युवा मोर्चा के साथीगण एतऽ उपस्थित भऽ कऽ एक दोसर के अबीर गुलाल लगा कऽ होली खेललहुँ हेँ और अखन मलपुआ आ दहीबाड़ा खयलहुँ हेँ। आ एतऽ माधव राय जी, गंगा गंगा जी आ चांदनी चकोर जी के सुन्दर संग एतऽ सांस्कृतिक कार्यक्रम भेला, होली के गीत सब भेला। चारू ओर पूरा वातावरण भाजपा के ई देव दुर्लभ कार्यकर्ता के बीच में, नेतागण के बीच में होलीमय बनल है। एहि कार्यक्रम लेल हम जिला भाजपा के आ विशेषकर बेनीपुर के नगर के अध्यक्ष पिंटू झा जी के और सब कार्यकर्तागण के एतऽ हृदय से धन्यवाद अर्पित करै छी। बालेंदु झा, जिला अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा।